नमस्कार, हम छी गुंजन श्री। मिथिला चैप्टरक पॉडकास्ट सीरीज भोर कहैत अछि मे आइ प्रस्तुत अछि कुलानंद मिश्रक कविता आ गाममे साँझ भेलै। ताश फेंटब छोड़ि छौंड़ा सब माल दिस अकचका कऽ तकलक। गणेशियाक गायक बछड़ा नांगरि उठा बाधसँ लंक लेने भागल जाइत छलै गाम दिस। बथानमे महींसक छोट छिन पड़रू खुट्टा लग नहुएँ हकरल जेना कोनो अन्हार मन्दिरमे प्रार्थनाक स्वर फूटल हो। कचरी घासक अन्तिम मुट्ठा नीक जकाँ झाड़ि कऽ जालामे धऽ लेलक रमिया। फेर खाली-खाली नजरिसँ कने देर एम्हर-ओम्हर तकलक ओ। बँसबिट्टीक औढ़मे सूर्य देखा नहि पड़लै आ ओ लगले जाला उठा घरमुहाँ चालि धेलक। मोन पड़लै आङनमे छौड़ा हकरैत हेतै, कयने हेतैक बुढ़ियाकेँ हरान। स्कूलक मैदानमे कबड्डी उसरल। स्कूलक मैदानमे कबड्डी उसरल आ अखबारक पन्ना मोड़ि कऽ बाहरे कुर्सी पर राखि देलनि मास्टर साहेब। हाट जयबाक छनि से अकस्मात मोन पड़लनि। चश्मा छोड़ि हड़बड़ायल छड़ी लऽ ओ विदा भऽ गेलाह। क्लासक ताला बन्द करैत चपरासी ई बात देखलक। मास्टर साहेबक बहदबासी पर ओ भरि पोख मोने-मोन स्नेह आ सौहार्दक संग हँसलक। कोनो प्रौढ़ा प्रगल्भा सन आकाशक संसर्गमे रंग-बिरंगी नुआ बदरैत रहल। कोनो प्रौढ़ा प्रगल्भा सन आकाशक संसर्गमे रंग-बिरंगी नुआ बदलैत रहलि गामक कात बहैत उत्थर नदी। नदीक पानि आइ-काल्हि साफ रहैत छैक मुदा माछ एखन कम नजरि अबैत छैक। हाटसँ घुरैत लोकक अन्तिम खेप प्रायः ओतऽ ओहि नावमे आबि रहल अछि, काठक छोट-छोट ढेङ संग लदायल। चिपरी पर आगि लेने सहजो पीसी पितियौतक आङनसँ बहरयली। आङनमे बहुरिया निसास छोड़लनि गम्मेसँ। तुलसी चौरा लग टेमी देबाक छनि। मोन पड़लनि व्यग्रताक संग फेर आरो कतेक बात जे बिसरल रहलनि दिन भरि। मोन पड़लनि एकाएक आ गाममे साँझ भऽ गेलैक।